रियल वॉइस में अहाँ सबके स्वागत है। बात करे ला जा रहल छी गरीबी, बेरोजगारी, महंगाई के बारे में। हमर देश बड्ड नीक देश, एहन देश अहाँके पूरा वर्ल्ड में कतौ नहि भेटत। हर केओ के हाथ में स्मार्टफोन तऽ जरूर रहै छै, कीपैड फोन अहाँ नहि देखबै। किछु गोटा जे बहुत कमाइ छथिन, बहुत मेहनत करै छथिन, हुनका हाथमे आईफोन देखबै। गरीबी कब होइ छै? जब अहाँके पॉकेटमे 200 रुपैआ अइ, अहाँके लगे है कि 200 रुपैआमे किछु नहि हेतै। हेतै यदि ई बदन ढकै लए हमरा कपड़ा खरीदैके छै तऽ 200 रुपैआके भी मीटर कपड़ा आबै छै आ 2 लाखके भी मीटर कपड़ा आबै छै। जखन अहाँ खरीदारी करै लए जाइ छियै तऽ अहाँ अपने बारेमे नहि सोचै छियै, अहाँ दुनियाके बारेमे सोचै छियै कि ई पेंट यदि खरीदबै तऽ दुनियाके केहन लगतै, दुनिया हमरा की कहतै। तऽ अहाँके महगाइ ओहि टाइममे भऽ जाइ छै जब ओ पेंट 5000 टाकाके अबै छै, अहाँ लग जेबमे कते है? 200 रुपैआ है। 200 रुपैआमे पेंट अबै छै, अहाँ ओ खरीद सकै छियै, अहाँके बेरोजगारी नहि लागत। जीवन जियैके ने छै यौ, कि टाटा 407 पर तऽ लादि कऽ नहि लऽ जायके छै। जीवन जियैके तऽ जीवन जियै लए तऽ एक से एक चीज छै एहि दुनियामे। अहाँ रोजगारके बात करै छियै तऽ रोजगारके सरकार सृजन कऽ कऽ नहि देता, रोजगार खुद सृजन करऽ पड़त। आ अपना अन्दर घट से यदि रहत तऽ अहाँ कतहु भूखल नहि मरि सकै छियै, अहाँ मेहनत कऽ सकै छियै, कमा सकै छियै। हर किनको अन्दर बहुत बढ़िआँ बढ़िआँ गुण छै। अहाँ ई गुण शहरमे जाकऽ लोकके बाँटै छियै, लेकिन वएह चीज अहाँ समाजमे नहि बाँटै छियै। समाजमे भी अपना भी जगह, हर जगह पैसा छै। अहाँ एक बार मेहनत तऽ कऽ कऽ देखियौ अपन समाजमे, अहाँके भटकऽ नहि पड़त कतहु। बिजनेस एतौ छै आ बिजनेस शहरमे भी छै, लेकिन अन्तर एतबे छै कि अहाँ परिवार छोड़ि कऽ परदेशमे रहै छियै आओर एतऽ ओ बिजनेस नहि करै छियै, ओ धन्धा नहि करै छियै, ओ काम नहि करै छियै, ताहि दुआरे अहाँ सबके तकलीफ होइ छै। लेकिन हम यदि सोचि ली कि हमरा एते रोजगारके सृजन करैके तऽ हम तऽ कमेबे करब, साथमे हमर 10टा भाय भी कमेथिन। ताहि दुआरे अहाँ सब परदेशके बारेमे कम सोचियौ आओर घरके बारेमे अहाँ ज्यादा सोचियौ कि हमर समाजमे जे हम जे गुण हमरा अन्दर छै ओ गुण यदि हम सभक लोकके बता दी तऽ हमरा समाज भी अच्छा रहतै, पैसा भी कमेबै आ हमर जे भाई बंधु जे भी छथिन हुनको दिक्कत नहि हेतै, ओ भी पैसा कमेथिन। ताहि दुआरे अहाँ सब गरीबी बेरोजगारीके तऽ भूलि जाउ आओर किछु ने किछु काम जरूर करू। आ नौजवान सबसे कहब कि यदि अहाँके 18 क्रॉस कऽ जाइ है तऽ अहाँ पार्ट टाइम जॉब भी कऽ लिअ आओर पढ़ाइ साथमे तऽ पढ़ाइ करबे करू, ओ तऽ एकदम नहि छोड़ैके छै। लेकिन अहाँ रोजगार जरूर खोजू। कम समय में रोजगार खोजबै, कम उम्र में खोजबै तऽ नौजवान भाई सब लए भी दो टप्पी बात कहऽ चाहै छी कि अहाँ कतहु पढ़ै लिखै छी, यदि 18 अहाँके क्रॉस कऽ जाइए एज तऽ पार्ट टाइम जॉब भी अहाँ केनाइ शुरू कऽ दियौ। एहिसँ की हेतै कि अहाँके काम करैके आदत हमेशा शुरू से रहत, मेहनत करैके आदत, आ अहाँके बादमे जब 20 साल, 25 साल, 30 साल भऽ जेतै आ तब जे शुरू करबै तऽ अहाँके तकलीफ हेतै काम करैमे। ताहि दुआरे अहाँ 18 क्रॉस करै छी, अहाँ जतऽ कतहु रही, जतऽ कतहु पढ़ाइ करी, तऽ 1 घंटा भी समय निकालि कऽ पार्ट टाइम जॉब जरूर कऽ ली, किछो कऽ ली। एहि दुनियामे तऽ बहुते काम छै। ताहि दुआरे हम नौजवान सबसँ कहब कि अहीं सब देशके भविष्य छियै। एहिसँ की हेतै कि अपन गार्जियनके कंधा पर भी बोझ कनि कम हेतै कि जे 2 रुपैआ अहाँके गार्जियन अपन मेहनत से कमा कऽ अहाँके तक भेज रहल छै तऽ अहाँ किछु करऽ लगबै तऽ बुझियौ कि ओते आसान हेतै आओर दिक्कत नहि हेतै। अहाँ सब सोचबै तऽ आगे अहाँ सबके भी लाइफमे किछु दिक्कत नहि हेतै। लोक सरकारी नौकरी पर रहि जाइ छथिन कि हम मेहनत करै छी, हमरा सरकारी नौकरी होबाक चाही। बहुत गोटे सक्सेस करै छथिन, बहुत अनसक्सेस कऽ जाइ छथिन। ताहि दुआरे यदि अनसक्सेस जाहि समयमे करैके टाइम होय तऽ एहि समयमे अहाँके इएह मेहनत अहाँके काम आओत। अहाँ सब लाज लिहाज नहि करू, काम केनाइ कोइ खराब बात नहि छै, हर केओ के काम करक चाही। अहाँ सब मेहनत करू, फल तऽ ऊपरवला दैवला छथिन, देबे टा करथिन आ दिअ पड़तै। 2-4 दिन से वीडियो नहि पोस्ट करै छी किछु समयके अभावके कारण। आओर अहाँ सबसे एकटा चीज इहो कहऽ चाहब कि यदि हमर वीडियो देखै छी अहाँ सब तऽ हमर यूट्यूब पर चैनल है ओकरा सब्सक्राइब जरूर करब। और यूट्यूब पर जे चैनल छै हमर रियल वॉइस के नाम से, कम से कम सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। हम नीक नीक वीडियो आनब। जब नीक वीडियो बनाबै छी आ लोक लाइक सब्सक्राइब नहि करै छथिन तऽ एतऽ तकलीफ होइ छै। ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ विनती है कि अहाँ सब सब्सक्राइब हमर चैनल जरूर करू। जय हिंद।